छै तऽ हमरा बच्चा के मतलब खाय पर लागल तऽ चिबाय पर। ओ अरे बाप रे भगवान। बाप। ए, की ए, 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 की भेलै? किया मारै छै एकरा? एकरा बार बार समझैली जे हमरा बच्चा के अहाँ नहि छुबै, हमर बच्चा के भर बेर जब अहाँ के कनिया छुएया तब हमरा बच्चा के अरे तऽ तबियत की खराब हो भेलै? जाइया। बच्चा के छू देलकै तऽ की भऽ गेलै? ओकरा बच्चा नहि है तब ने छू दे है अहाँ बच्चा के। नहि है। एना मारबै? नहि है तऽ हम की करू से बताउ ना। अरे जकरा अहाँ बच्चा सब रुपैया लगाबै छी, हम ना रुपैया बार बार ओ बच्चा के फूकै छी। अरे से बुझल है, लेकिन बच्चा के छू लेलकै तऽ की भऽ गेलै? ओइसे कोन जुल्म आ गेलै? आफत आ कथी के गेलै? हल्ला होइ ए छै बाबा रे? करू खाता आइ सब रहू ना तऽ हम बच्चा के लेके जा रहल छी। कथी के हल्ला आब आब कहै छियौ, देखू। कथी करे जाइ छ तू सब? अरे भौजी के बौआ के लऽ लेलकै हमर कनिया। आउ तऽ उठू तऽ। आइ के मुँह ताकै छै। ए, छोड़ दिअ, छोड़ दिअ। केहन देखू मनुख बाबू, छै, क्या ले गेलियै? सुना ना, कहै छियै, देखै की केलकै हमर कनिया। कनि बौआ के खेला लेलकै ताहि ला देखा कते मारि मारलकै एकरा। ई आदत सही है? बता भऽ गेली, बता भऽ गेलै, खतम भऽ कथी ना कह दै छियै हम? चुप। ए, हाँ। नहि कन। अब नहि छै बच्चा तैं ने बच्चा के लेलकै। तो अंगने के बच्चा छियै तऽ ने हम हो। ना की करियै, बच्चा नहि छै तऽ? देख ले ओहिमे भगवान। जेहन संस्कार है भगवान नहि देलखिन संस्कार जेहन हो बाबू ओकर बैठा बच्चा तऽ नहि बैठा। भेलै। है अहाँ तऽ रहू, अहाँ तऽ कनिको बात कहै बुझऽ छी। वाला नहि छियै बाबू। देख ले एकर बोली विचार मूर्ख ठीक नहि छौ। मिल रहल है। मूर्ख बुझलह? छै, मूर्ख छै, ताहि मान दुआरे के नहि चल बुझै हमर छै। कनिया के बाल बच्चा नहीं हाँ, रहे आ कनि अपना बच्चा के लऽ लऽ लेलकै, लेलकै, घर के हाँ। बच्चा है ना, आ तब जे एना करे है ई, कनिको शर्म होय है कि अपना घर के बात हाँ। घरे ए में बेसी रहतै। बोलू ना, ना तऽ घर से चल जाउ अहाँ सब। देखियौ, खाना देखियौ, अहाँ सब रहब देखियौ, तऽ हम देखियौ। रहब। देख लियौ हे भौजी के भगवान, करतूत। हे भगवान, ई कोन दिन देखबै ला हमरा एतऽ रखने छ? उठा ले, नहि छ तोरा लग जगह? ये बूढ़ा हे छोटा भगवान, ओकरा चुप, पाछ लड़ैत रहैया। चुप ना। कहै छी। देख ला बाबू, देख ला, एकरा समझा ला, नहीं तो बहुत बड़का ई दू बवाल भऽ दूटा जेतै। बेटा, देखियौ दू तऽ हम दूटा सब दुनू पुतोह। प्राणी समाज जइयौ जे हमर बच्चा के कहियो नहि छुइबै अहाँ सब। अरे तऽ बच्चा के छू लेलक तऽ कथी खा लेलक बच्चा के? किया हमर बच्चा छुइबै? आँय? किया छुइबै? किया अहाँके छुबै? बच्चामे बच्चा कुछ छुला से लागल कथी है? भऽ गेल? हे तऽ हम भोगली। हे, मुंह तोड़ि देब बेसी जे बजलौ तऽ। हम के मुँह तोड़ि देबो। देखिए, हे हे, हमर बाप के छुअब तऽ मार के हम अथी खरियान। अरे साथी वाला। देखियो, देखियो कते बुझै छियौ ने? बाझवा लड़का। एकरा बच्चा के घमंड भऽ गेलो बौआ, बुझली? आब हम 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 एहि दुनिया में नहि रहबो, हम एहि घरे में नहि रहबो। बाबू देखा, बाबू सुना, बताबै छियै, हम बुझि गेलियै तोरा सबके की मन है आ ई मौगी के की मन है से हम बुझि गेलियै। आब हम ई घर में नहि रहऽ वाला छियै। तू नहि रहबी तऽ हम कथी लए रहबै? हमहूँ नहि रहबै एहि घरमे। तोरा की कह, तोरा की कहिया? तू जे एते जलंती छ, रे, की तोरा- कहिया तोरा? ई जकर से बाजै छै तऽ वएह कर्म करै कनिको छै, तमीज मारबे नहि। करै छै। ए, अहाँ कनि चुपचाप रहू, बड़ बजै छी तखन से। हे भगवान, हे कनिक देखी भगवान। नहि देखऽ वाला। कह तऽ। कनिको नजर एक रंग नहीं है, दू रंग के नजर है। बाबू देखो, घर में के बात घर में रहते तो बढ़िया है ना, आ से एक रत्ती नहीं चाहे पूरा गांव में शोर कर देने है, ढिंढोरा पीट देने है कि बाजिन है, बाजिन है। हम रास्ता रास्ता चले छी तऽ रास्ता नहीं चलऽ दै है। एकरा वजह से। ए, तऽ बच्चा बच्चा कानै छलै तैं ने लऽ लेलकै गोदी में। बच्चा कतौ नहीं उठाई, हम कानैत रह चाहे गिर जाओ हमर बच्चा। आब किए उठाइत हमर देखा, बच्चा? सुन लह कनि। बौआ, ऐसा के परछाई ना देखे चाहे छी आब एहि घर में रहनाइ दुर्लभ छौ। बजनिया के हमरा आब नहि बच्चा के रहबो हम एहि परछाई घर लग में, ना। जात। एकरा एते कहला से हमर कनिया के और बाल बच्चा नहीं, इहे सब पूरा टोल में ढिंढोरा हेलो, पिटने है, ढोल छोड़ पिटने एकरा। है। बुझला? छोड़ि दही एकरा, छोड़ असगरे रह दही दही। कि आइ के बाद हम ई घर में तोरा सबके कहियो ने टांग नहीं देबऽ, लात नहीं देबऽ, कहियो घर में ने शकल देखेबऽ। जाइ छी हम अपन कनिया के लऽ कऽ दिल्ली बम्बई कतौ रहब, लेकिन एकर शकल नहीं देखबा आइ के बाद। चलू। तोहर सबके शकल हम नहीं ए देखब। मुँह सम्हारि के बजू, कहि दै छी, नहीं तऽ मुँह किया के चीर दे। केहा चीर देबै अहाँ? किया चीर चलू। देब? हमरा की दाम नहीं यऽ क्या? ए, हे भगवान। अहाँ कनि बे बड ए, बजै छी, अहाँ बुझलियै? बड बड बजै बजै छी। छी। अहाँ नहीं बजबै कह मुँह दै छी। सम्हारि के बोलू। अहाँ मुँह सम्हार के बोलबै। जाइ छियै बाबू, अपन रहत जा कल मुहा कल मुही सब। हे, मुँह सम्हारि के बजू, नहीं तऽ मुँह के फोड़ि ए देब अभिये। तोरा के मुँह के चूर देबौ। हे जाइ छियै भगवान, बाबू। हे भगवान, इएह दिन लागै छियै देखबै। बाबू, जाइ छियै हम, आब तू ही सब रह। भले काल तू नहि रहबी तऽ हमहूँ नहि रहबो एहि घर में। हमरा नहीं रह के है। हमहूँ नहि रहबो। मुंह देखे छै का? नहीं, हमहूँ नहि रहबो एहि घर चलू में चलू, हम। बुझा गेल। अहाँ नहि हमरा करू, नहि चुप। बर्दाश्त हेतौ चुप आब एहि नहि घर में करू, चुप। बौआ। जाइ छी बाप। हमरा चलू नहि चलू चलू। बर्दाश्त। एक एकरा आब घर हमहूँ में नहि रहबो। जाइ। ले कलुआ ले, आब खुश रह। हाँ। खुश रह, आब तू रह घर में, खुश रह। ले, हमहूँ जाइ छियौ। जाइ छी जतऽ मन हैत ततऽ चलि जायब भीख मांगि कऽ खायब बड़ीटा दुनिया छै हे भगवान की कहियो आब जो तोरा हमरा बेटा पुतोहु के भगा देला जो नीक नहि हेतौ तोरा।